रूपचंद के लव लेटर हमरा ला डॉक्टर मैडम लवली हम अहाँ सब प्यार करै छी गे माय कते नीक लिखने है एक बेर एकरासँ अकेलेमे भेटऽ पड़लै फोन तऽ कऽ देलियै आबि जाइके चाही टाइम पर ई हुआ चलि एलै हाय हेलो केना छियै ठीक छी अहाँ केना छी अहाँ तऽ चिन्हेबो नहि करै छियै कैला आ ओहि दिन अहाँ एप्रोन आला लगेने रहलियै तऽ तभी डॉक्टर रहिए ना काम में रहे ड्यूटी टाइम लेकिन एगो बात कहू कथी अखनी से बेसी सुंदर लगै छली तखन के ड्रेस ने सन काहे बताबू छै कथी कहलियै नहीं नहीं कुछो नहीं कुछो नहीं आ कहली कथी हमर प्रेम पत्र पढ़ली तऽ केहन लागल पढ़ली दिल में भूर कर देलक हमरा अहाँके प्रेम पत्र हम बुझि छलियै हम लिखने छली ओही स्टाइल में ये एहिके मतलब अहाँ हमरा से प्रेम करै छी ना हाँ करै छी कि अहाँके ई भोलेपन पर हम फिदा भऽ गेलियै पूरा हाँ, हमरा विश्वास छलै ओना कहली कथी प्यार तऽ करै छी हाँ लेकिन अभी तऽ हम डॉक्टर में भरखर पास आउट भेलियै ना बहुते कम पेशेंट सब अबैत रहै कि हमरा लग तऽ कनि अहाँ मदद करती ना गाँव में रहै छी ना तऽ गाँव के आदमी सबके बीमार उमार रहतै ना तऽ हमरा लग लऽ के अयती ना तऽ मतलब मिला जुला के कामो चलि जेतै अहाँ सने हम प्रेमो करती ये इतना छोटका बात हाँ। ये अहाँ के लेल हमरा जे पेशेंट नहियो रहते ना तकरो हाँ। पेशेंट बना देबे हम होतै लेकिन ई बात हम अहाँके कैला कहली कैला कि बियाह कऽ के हम अहाँके घरमे तऽ नहि रहबै अपन घर दुआर बनेबै रहबै तब ने ओहिमे लऽ जेबै अहाँके अहाँ इतनो टेंशन नहीं लिअ अहाँके काम के लेल आइए से हम ड्यूटी चालू कऽ दै छी होतै अहाँ कहै छी एकटा दूटा रे एक दिन में हम 10टा पेशेंट अहाँके देब हाँ एहिके लागी एको पाइ टेंशन नहीं लिअ अहाँ अखनी हमरा विदा दिअ होतै जाउ हेतै बाय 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 हमर काम तऽ बनि गेलै मुर्गा सही हाथ लागल लेकिन माय गे माय छूटबे नहि करे ई माथा दुखानाइ छूटि गेलै ई बघा लगे वाला बीमारी धरि लेलकै हमरा भगवजी हाँ तहिया से अहाँके माथा दुखाइते यऽ नहीं ये बौआ पटना के दवाई खेलिए ना हाँ। तो माथा दुखानाइ छूटि गेलै आ पूरा देह फटफट बघा लगै छै भौजी ये दियो फुन फुनाइत रहैया हाँ ये बौआ आंगुर और में ना उंगली सब में सुइये जगह चुप चुप भोकै है हाँ तऽ बुझियौ कमजोरी है हाँ? ओकरे तऽ कहे फुनफुन्नी अहाँके ई सारा चीज कमजोरी से भऽ रहल है भौजी आ ये बौआ तऽ एकर कोन दवाई कराबू ये भौजी हमरा नजर में एकटा नर्स बड़ बढ़िया है एहन नीक दवाई करा देब जे अहाँ कनिके दिन में बम बम करऽ लागत साचो बौआ ये तऽ जाउ ने बोला के लाबि दियौ ने कोनो कामो धंधा करे ले मन नहीं लगे है भौजी अहाँ जे कहब तऽ अहाँके लेल तऽ हम चौबीसो घंटा हाजिर छी कैला कि हम अहाँके प्यारा दियोर छी ना हाँ, तऽ बजा के लाबि दियौ ने तऽ हाँ ते हम अखन ते बोला के लेने अबै छी घर ही हाँ तऽ जाउ हेते भौजी लिअ जाउ तऽ आ ई मर्दवा कतऽ चलि गेलै रुक देखै छी जाने मन एकटा बात कहू कथी अहाँके लेल हम एकटा पेशेंट खोजि देली कते बेर घोसब कई बेर तऽ कहि देली पेशेंट पेशेंट नहि जानू हमरा कई परसेंट भेटतै एहिमे 25% अहाँके मिलतै चलू चाचा चाचा हमरो गलती भऽ गेलै हम एको परसेंट नहि लेबै आ जे परसेंट होतै ने ताले अही जमा कऽ के राखू होते चलू अभी दुनू कोई के साथे रहती ना डॉक्टर मैडम कनी हाँ। बढ़िया से एकरा चेक कर दियो ये हमर भौजी है साँस लियौ तऽ सांस लियो भौजी सांस लियो दिए एकर बेसी फुन फुनाइ छलै की चुपू ना बजने रही बजने रही हे बघा लगै छै डॉक्टर जी सब कुछ ठीक है यहाँ उठू आप उठ भौजी उठू कहली कथी हाँ। अहाँके मोबाइल एहिसँ पहिले दवाई उवाई खैने छी कोनो डॉक्टर के दवाइए नहीं राज राज के दवाई केलिए ग आ तब जाके पटनो से दवाई करेलिए ग तब माथा ठीक भेलै य ए मतलब अहाँके बेसी हार्ड हार्ड जे दवाई मिललै ना खेलियै ओहिसँ अहाँके शरीर कमजोर कऽ देलकै हम दवाई लिख दै छी कहू ने ओ दवाई खेबै ना तऽ अहाँके दुए दिनमे आराम भऽ जेतै रुपचन निकालू लिख दै छी दवाई हाँ जानू एक मिनट में जानू अब प्यार से मैडम के कह दी छी कखन तो काल जानू ए मैडम अपने आदमी है अच्छा ठीक है आदमी आ देखियो बढ़िया उपचार करे छे ठीक है डॉक्टर जी बहुत बढ़िया है अथी आ एकटा बात भौजी अपना टोला पड़ोसा में कोई जब बीमार पड़े तो अहाँ रूपचंद के एक बेर खबर करब जरूर कर देबै की ले भऽ गेल दवाई मंगा ले डॉक्टर ने जी दवाई में कते ढौआ खर्चा होतै बेसी रे 5000 मतलब 5000 अच्छा 5000 मर्दवा के कहऽ पड़तै आ सुनू भौजी हाँ। 2000 रुपया तले डॉक्टर मैडम के दियो आ डॉक्टरे मैडम के तो क्लिनिक में से हम ई सारा दवाई 5000 के लेने आबै छी। मर हाँ कथी चीज सब डॉक्टरनी जी छियै। हाँ वही भैया। हाँ? हम ही मंगा देले डॉक्टर जी के आ कहलिए भौजी के बड़ तबियत खराब छलै, देह सब झुनझुनाइ छलै। मौगी हमर छै तोरे से बात बुझल छौ? ये सर अहाँ नहि बुझै छी, ओते हार्ड हार्ड दवाई ओकरा देने छलै ना से देह कमजोर भऽ गेल छलै। हम नीक दवाई लिख देलियै। कहियो मैडम ई मर्दावा त कहियो हमर दुखे न बुझलकै आ फकटिया दवाई लाबि के दए दे है खाइ लए। फेर कहती छौ मौगी फोकटिया दवाई के तू नाम नहीं ले। हाँ देखियो भौजी, अहाँ सब ई बातचीत में टाइम बर्बाद नहीं करू। अहाँ के शरीर में बहुते बड़का प्रॉब्लम है। 2000 रुपया लाओ जल्दी से, हम मैडम के क्लिनिक में जाकर आ दवाई लेने अबै छी। ये दियौ ने 2000 टका निकालि कऽ दवाई लाबि देतै। हम दै छियै पैसा कहने। तऽ नहि देबै? अपने तीरू हमर बुद्धि नहीं हेतै। हाँ तऽ अपने देबै, छोड़ नहि देबै अहाँ तऽ। लिअ बौआ। और कोन पैसा रखने छलियै? कोनो रखने चाहे ओहिसँ मतलब ई 2000 लिअ। हाँ। आर दवाई नेने आयब ने। हाँ। तऽ जे पैसा रहल हेतै से दऽ देबै। हेतै हेतै भौजी, टेंशन नहीं लिअ। ल तऽ जाइ छी, चल। मैडम धरू डौआ। आ टोला पड़ोसा के छी तऽ ओतबो ने हम हेल्प करबै अहाँ सबके। हाँ हाँ होते, जा निमन से जा। चलू मैडम चलू। छम छम करै छै पैसा छै तऽ छम छम। अहाँ तऽ हमर कहियो दुखे नहि बुझै छै, बुझलियै कि ना? आ घरमे फकटिया दवाई लाबि कऽ भरि देने छै। जखुन तखुन ई फकटिया फकटिया। माय। हाँ। कथी करै छियै? नाचै छी देखबे। कैला तू हमरा पिताइ छै? खाइ ला भेलौ देखै ला। खाइ ले मम्मी। डॉक्टरनी के पीछे पीछे घूमै छै तऽ डॉक्टरनी बहु नहि देबै खाइ लए। केना करे है? कथी करे उ? ठीक है तऽ करे उ। डॉक्टरनी के पछा पछा जाइ छै कथी ला? गई तू आर बात नहीं बुझबी। डॉक्टरनी के पछाड़ी जाइ छी तऽ 25% भेटे आ घर में बैठल 1% हमरा भेटे है। एकर मुंह देख देख खाली दिमाग उड़ित रहैया। ये 25% भेटे हाँ? तऽ नहि। आइ रो एते दिन से तू घूमै छै तऽ कहिया लाबि के देले 1% हमरा? ए हम जखनी चाहबै तखनी ओकरा से ढौआ लाबि सकै छी ना। हाँ तऽ जाउ तऽ जाउ ने लऽ के आउ ने। चाही ढौआ? हाँ जाउ ने लऽ के आउ ने। तऽ ले टेंशन नहीं, तो हम अखन लेने आबै छी सिया ने। जा। आ मुंह फुला के नहीं बैठ, कनी हंस मुंह के रख। सुन बना दिया कनी खाना बना, 4-5 टा तरुआ हेतै तऽ उल्टा दही अभी चम ढौआ लऽ कऽ। हाँ पहिले तू पैसा के गांठ लऽ के आन तब उल्टा देबो। बड़का तू जा ना, तू चिंता नहीं कर जा। आब बुझाय डॉक्टरी पढ़ाई पढ़ के आदमी तब पैसा छापे गया तऽ हमहूँ पैसा छापे छियै, लेकिन दिमाग लगा के अपन। जानू एक मिनट, जानू नहीं कहू, डॉक्टर मैडम कहू सबसे पहिले। अच्छा भेल डॉक्टरे मैडम कहै छी। हाँ। कहली कथी कनी मनी हमर कमीशन वाला जे ढौआ है ना से दिया तऽ कनी। कोन ढौआ? कहिया के ढौआ? कोन ढौआ? अरे अहाँके हम 10टा 15टा पेशेंट देली ना एतबे दिन में, तऽ अहीके कनी मनी पैसा दिअ ना हमर। कोनो पैसा उसा नहीं, हम अपन मेहनत से अपन जांच उच कर अपन दवाई देली तऽ अहाँके की के पैसा दू? आँय देखू जानू, ई बात अहाँ ठीक नहीं करै छी। ई जानू तानू न छोड़ू, हम अहाँके जानू उनू नहीं छी कोनो, बुझली कि नहीं? रब, अहाँ हमरा से प्यार नहीं करै छियै? नो नेवर, हमरा कथी मूर्ख समझने छी कि हम अहाँ से प्यार करब? शादीशुदा इंसान से एकटा डॉक्टर भऽ के कि डॉक्टर लड़का जने हमहूँ बियाह करब आ बॉयफ्रेंड बनायब तऽ? तऽ पहिले अहाँ केला कहलियै जे अहाँ हमर जान छी? काम निकला के छलै ताहि के लागी कहलियै, आ काम रही ना तऽ आदमी गधो के बाप कहे अहाँ तऽ सेहो रूपचंद छी। हे जानू हे, हम अहाँके गोर लगै छी। अहाँ चलते हम टोला में जकरो मन खराब नहीं छलै तकरो मन खराब करा कऽ अहाँके हम ढौआ कमबा देलियै। हमरा ओसे कोनो प्रॉब्लम नहीं है। I am going नाउ। लू 100 रुपया अपन कुछ ठूस लेब, हम जाइ ए, छी। सुनू ना रौ 100 रुपया दऽ कऽ चलि गेलै। बुझाइए हमरा गधा बना देलकै। ठीके कहै छलै हमर माय हमर बहू, एकरा पछाड़ी नहीं लगिए। अब हमरा की होते हो भगवान, अब तो हमरा घरे मारि देती हमर माय हमर बहू। अब तो चले गेलै, अब हम कथी करिए? हाँ? सारा दुआ तोरा डॉक्टर नहीं जेबी ना? बड़ सुंदर है, बड़ सुंदर है डॉक्टर नहीं तो जो ना क्या परसेंट देलको? परसेंट के बात नहीं कर माय। कथी के बात पूरे करिए? 100% देलकै गा। ये तो एते दिन जे तू घूमले तो 100% देलको ले ना। आइए उ तो डॉक्टर नहीं छलै नीक है, सुंदर छन तो जो ना प्रेम कर छल ओकरा से। हाँ। प्रेम कर छल ओकरा से। झाड़ू लगा के मारे घर वाला के गाय। तारा पुतो नहीं जब हम दै छी। करो बका के। हमर पुतो में कथी खराबी छै रे? कते सुंदर है ये। सुंदर है नहीं छिए, उ सुंदर है जो नहीं के बड़ सुंदर छे। बड़ सुंदर छै। ओ भगवान मर जा लेकिन तू सुंदर छे। आइ रो, आइ के बाद फेरो फेरो मिलबे तू ओकरा से? नहीं माय, नहीं नहीं मिलबे, हम कहियो नहीं आब। नहीं नहीं मिली है। ई झाड़ू के मार याद कर। नहीं गए। नहीं मिली है, हम कहै छी मिली है। चुप ना। मिली है।